बेटा के रोग ढुकल या नहीं कमबैया हमर सब अब जब हमरा बेटा के बारे में करबी त कच्चा बेटा बड़ा नीक छै। केहना समैया अइलै बेटा हमर घर घुसना भेलै किया हो रामा जहिया सहामे बेटा के बियाह कैलियै ना किया हो रामा। गाने दै में बड़ा नीक लागैया, फरमाइशी करै छियै, बेटा बेटा करै छियै। बेटा अहाँके केहन सुनैया आँय, कतऽ छिचबायल घुरैया भरि दिना बेटा अहाँके? कनिया ई बात कहै छै, वएह बेटा हमर छियै, दोसर नहि छलै। आइ कुमार में जे छै से घर के काम काज सब रहे, हरदम दिल्ली बम्बई में परदेश में रहै छलै। आइ बेटा हमर कमा के दै तऽ घर दुआर सबटा जे छै से हमर चले। की भए गेल बेटा के? बाजार खसि गेल या आ एकोटा टिकलियो नहि जानै छियै अहाँके बेटा के। कनिया हम बेटा के बियाह कऽ के हम पछताइ छी। जहिया से छौड़ा के बियाह कऽ देले भरि दिना घर में, नहि तऽ ओहि दूरा दरवाजा ओहि अंगना ओहि बाध मोन खाली कतौ बाहर परदेश जाय के अहाँके लागैया की जे हम ओकरा सिखा देलियै बाहर भीतर नहि जाय लए? आँय ई मन में लागैया तऽ मन के भैम निकाल लियौ। केना नहि हम केना अहाँ नहि शासन करै छियै, जो रे बौआ कमबै लए बाहर से नहि कहै छियै। ई पहिले कहू कनिया, केकरा माय के नहि जे मन में अयतै जे वएह बेटा रहै तऽ सब दिन हमर आगि के पानि बनबै, पानि के आगि करे। आ जहिया से छौड़ा के हम बियाह केलियै हन, अहाँ जहिया से हमरा घर में अयलो पैर दै के मातर आगे की उन्नति बढ़तै? सब दिना बज्जर खसै छै। मतलब कि हम आगि लगा देलहुँ या हम कहै छी नहि जो कमबै लए? आँय बज्जर खसल या कुश्ती फूटल या की जानो कोन गाछी वृक्षी में ताश ही खेलैत रहैया ओ करैत रहैया। कहै छी नहि पीबै लए तऽ पी लैया। जेना अहाँके घरवाला हमर ससुर तेना बेटो भऽ गेल या घर गुस्सा इंसान। आ हमरा घर गुस्सा इंसान भऽ गेलै। हाँ एकरा हमरा तऽ बुझाइ पड़ैया जे तोहर माय के तू कथी ओकरा कोन मंत्र मारि देली हन से मौचिन्हा घर घुसिया भऽ गेल। जे के न सोचते हमर सैया जाय बाहर कमबै लए, अपन फैशन में रही, हमर सैया 2 पैसा देते कमबै लए तऽ काल्हि के बाल बच्चा हेतै, के न सोचै छै? एक तऽ ओहि बज्जर खसतै धोछिया के अपन घर लह लहाइ छै आ हमरा घर में जे छै केहन कलमुही सब बियाह कऽ देलक। कलमुही हमरा नहि कहियो, अपन बेटा के पहिले कहियो। हम दोसर के बेटी के अथी नहि दियो, उल्हाना ताना नहि दियो। जतने जेहने रक्षतनी रहे कालावती तेहने के जे छै से कालावती हमरा घर में जला देलक। आ जे एकदम रोशनी घर में जरै छै अन्हार कऽ देलक। आइ हम बियाह कर के लिए तऽ हमरा ताना मारे छै। एते दिन बेटा बड़ा महल ठोक लेलक। आँय खोपड़ी खोपड़ी ज्यादा नहीं बोल, नहीं तो लोल पकड़ के तोड़ देबो। जेनाही मौगी के लोल टबर टबर होइ छलै, हम नहीं जाने धोछा मौगी कहिया के दुश्मनी रहै जे हमरा सब बदला चुका लो। कहिया के दुश्मनी अहाँ करै जे हमरा घर में बियाह कर देलकै या, बुझलियै? अहाँके बेटा या जे केहन या पता नहि, कुछ समझ में नहि आबैया। हम भेजै छी बाहर तऽ अहाँ कहै छियै हमर बेटा नहि छै, तऽ अहें सिखबैत रहै छियै जे हमर बेटा बाहर नहि जेतै कमबै। हम आब से जाइ छै मौगी के, आइ जे छै से मौगी के एगो माथा के केस नहि रह देबै। उ साइड अपन घर दुआर लह लहाइ छै आ से जाके जे छै हमरा तेहन काल मुही से बियाह कऽ देलक हमरा बेटा के जे आगे जेतै अपन जनमल के दोसर जनमल के दोष दै छियै, ओकर कलमुही कलमुही गारि दै छियै। ओकर बेटा पुतोह बड़ चिकन छै, ओकरा बेटा पुतोह तऽ तहिना छै, ओहिसँ नीक तऽ हम छी। आगे मौगी सबके देखी तऽ बेटा से बेटा परदेश जाइ छै, आइ पैसा कमाइ छै कते नहि छै। आ जहिया से बियाह के ले छौड़ा जे बहू के ओगरि के रहतै सब पेट भरतै। बहू के नहि ओगरै छै, my के ओगरि के छै। My के कि हमर my मोर my के कुछो भऽ जेतै बाहर में रहबै तऽ हमर my के के आगि देतै मुँह में? मर जेतै तऽ फुलबरिया के लए जेतै सारा भैया डाही। तोहर my मर जेतौ, तोहर जे छै से सब मर जेतौ। ई पहिले कह तू पहिले नहि रहे हम my रहियै, पहिले my बेटा हम नहि रहियै। पहिले रहियै तऽ आब हम आगि बज्जर खसा देलहुँ या अहाँके अथी पर घुनाठी लगा देलियै, कल्ला पर मसाला पिसबा देलहुँ या। तोरा हम जनमलवा दाइ पीस देबो, बढ़िया से कल्ला पर मसाला पीस देबो। हम पिसबै जाके अपन अथी के पीसबो। आबै जाइ छौ जनमलवा दाइ के झोटा पर के पोटा निकाल, अपने पोटा निकाल लियौ। खेत पर जन गेलै अखन तक हम नहि गेलियै हन। देखियौ की केने हेतै से। अहाँ के घर पर जाइ छलै ई पहिले कहू जे कहिया के दुश्मनी रहै जे हमरा अहाँ ओइल चुका लेलहुँ। आइ ओहन जे छै रक्षतनी से घर घुसनी कम करनी मौगी से जे छै से बियाह करा देलहुँ हमरा बेटा के। जे जेहने मौगी कम करनी तेहने हमर बेटा कम करिया भऽ गेल। आइ कतौ जे छै से नहि जाइया नहि बम्बई दिल्ली भरि दिना घर में रहैया। एगो चीज सही में कहै छै जे उल्टे चोर कोतवाल के पकड़ै छै, हिनके सन के लोक रहे, बुझलखिन ना? बेटा के बियाह भेल नहीं भेल रहन त बेटा कमाइत रहन आ आइ के डेट में बेटा घर में बैसल रहै छन। हमरा बियाह करा देलियन पुतोह के, पुतोह घर में बसा देलियन त आइ देखै छथिन ओहनो से उल्हन उपराग भ रहल है जे हमर जमाय कमाइ खटाइ नहीं, हमरा बेटी के सब चीज के दुख तकलीफ होइया। मैया यारे कि हमर समधिनी हमरा उल्हन छै जनमालवा डाही के त ओकरा झोटा पर के पट्टा निकाल दे, ओकर लाज शरम होइ छै मौगी जे हमरा कहै छै। सब दिन त झोटिया पकड़ के पट्टा निकाल लिए सबके, बुझलियै ना? अहाँ त सब दिन दरोगा बनल रहलियै, आब इंस्पेक्टरी जे करै छी से उ कम करू, बुझलियै? आ बेटा के कहियो कमाइ खटाइ ला हमरा से एलियन ढाई लड़ै ला, बेटा के हमरा जे अहाँ कहै छै जे बेटा के कहिला त अहाँ की करै छी? अहाँ जे अगुआ बनलियै त अगुआ के जे छै से भगुआ पहिनायल जाइ छै। अहाँ कहियो हमरा बेटा के भगुआ पहिनायल जाइ छै? पहिले हमर बेटा कते सुंदर बम्बई चलि जाय, कहियो दिल्ली चलि जाय, कोनो कहियो कोनो बेर जे छै से पंजाब हरियाणा चलि जाय खटि कऽ आनै। अच्छा जहिया से ओहि मौगी से बियाह करेलियै अहाँ, आँय ओहि धोछिया बेटी से, तहिया से छौड़ा बाहर जाइ ला नामे नहि लै छै। त छौड़ा बाहर जाइ ला नाम नहि लै छै त एहिमे हमर गलती छै? हम छौड़ा के कहै छी हमर गलती छै त गलती अहाँ के नहि है त ककर गलती छै से पहिले कहू। हमर गलती छै, हम बेटा के सिखा देली हन जे नहि अहाँ जाउ। हां सबटा गलती अपने सिखबै छियै जे पुतोह के दुख तकलीफ हेतै त भागि जेतै त बेटा के सबटा गलती छै ओहि समधिनिया के, ओहि निपुत्री के छै। की कहा छौड़ा गेलै ससुरारि गेलै, आब कते रंग के तरुआ भरुआ खिया देलकै चकठवा। ओहि दिन से तरुआ में की रहै नहि रहै, ओहि दिन से मतिये हटि गेलै हन परदेश जायके। ओहि हमरा गाम के लोक मति नहि मारै छै, बुझलियै ने? अहाँ अपने मति मारि लेने हेबै आ कहैत हेबै बेटा के आरो दो लऽ कऽ बियाह करत, ताहि दुआरे हम दोसर बियाह। हमरा जे कहै छी जे बदला सधेलियन, बदला तऽ हमरा से सधेली, बेटा के हरदी चून लागैत रहै, कियो ने थूक दैत रहै, तेहने फल जेहने आंगन तेहने घर, तोहर के माटि खेने रही, तेहन मन में पाप बगल में ईटा, मन में पाप कहै छी अहाँ के अछि जे नागिन जकाँ नचल फिरै छी, नागिन आतै नागिन आइ हमरा बियाह कल मसाला पीस करे अपना पीस लेना, अपना शरम नहि होइ छै। लाइ त तोरा नहि हो, शरम तोरा तोरा बाप के कहबाबै ला के नहि तोरा बाप से भेंट कर देबै छै। गै my हमर, तू केहन बियाह कर देली, कोन घर में कर देली? नहि कमबै नहि धमबै छै, उल्टे बुढ़िया हमरा कहैत रहै छै जे मौगी तू जहिया से बियाह करे एली ने तहिया से हमर बेटा नहि जाइ छै कमबै ला, आ हम बुढ़िया के कहै छियै बता, आँय एहने घर तोरा भेटलो रह? आँय घर हमर सियान नहि कमेतै तऽ हम केना रहबै घर में? ककरा से बतियाइ छही? बतिया छियै माय से। की कहै छी माय के? की कहै छै? राख तऽ कनी बाद में बात करै छियौ। ई बता तऽ तू हमरा ई नरक में कथी लए धकेल देली? नरक में नहि हम धकेलियै हन, बुझलियै? आइ से पहिले कते नीक कमाइ खटाइ छलै, बम्बई में रहै छलै, आ आब देखै छी बुढ़ियो लड़ाइ करै हो हमरा से। देखी कहै छै जहिया से बियाह देलियै तहिया से हमर बेटा लड़ाइ छै, हमरा से दिन राति लड़ाइ करै छै। अखनियो झगड़ा करके कतऽ ने तिल बिछनी जकाँ गेलै या मरचाइ के लहर जकाँ, बुझली? कहै छै कि तोरे मौगी तोरे चलते नहि जाइ छौ कमबै लए। हम की कर देलियै एकरा बेटा के? हम जहिया से एलियै तहिया से तऽ एकर बेटा देखै छियै एको रुपया कमा के लाभे ने करै छै। आइ हम कतऽ केना करके घर में रहियै? आ पहिले सुन, पहिले कमाइ छलै तखन ने तोरा हम बियाह करेलियौ जे कोनो चीज के दुख तकलीफ नहि हेतै, नहि पाँच करदाना के आ नहि साड़ी कपड़ा के दिक्कत हेतै। से पहिले कुछ के दिक्कत जे तू सोचली ना से चीज कुछो नहि छै। ई घर एना रहतै, ई खोपड़ी मोपड़ी रहतै बनल, बुझली? आब और नहि जाइ छै बाहर कमबै लए, जेना लागै छै घर गुस्सा जकाँ रहै छै घर में घुसल। आ बुढ़िया के शौक होइ छै हमरा हमरा उताना मारैत रहै छै। बुढ़िया की कहै छौ? देखी कहै छै हमर समधिनी नून तेल कऽ कऽ तरुआ बघरुआ में खिया देलकै हन, ताहि दुआरे नहि कहिया के दुश्मनी छलै हमरा से दुश्मनी। बुढ़िया की कहतौ? बुढ़िया के तेला बेला हमरा लागै छै, लागै छै कि कुछो गगरी उखड़ल है तहिना लागै छै हमरा कि पलायन तऽ नहि छै हमरा भगबै लए, कि एना पलायन हेतै तऽ हमरा नीक नहि हेतै घर में। समझलही किएक? तू भागिए जेबै ना? भगौड़ी कुल खानदान के ना भागबो। नहि नहि भागै के काज छै ओहन काज। सुन, ओहन काम जीवन में नहि करिया। हम भगली एते दुख तकलीफ कटली, हमर घर वाला ठाठ गधा के मारि मारे तऽ हम भागि गेली। सब रहैया बुढ़िया के कहै छै, कह दे नसीब के गलती कहै भगवान से मना जे हे भगवान हमरो घर वाला कमा खटा एकटा बिंदी ला, एकटा लिपस्टिक ला, एकटा चूड़ी ला, साइटा जे बियाह दान के सामान पड़ले रहे से सब अखनी पीनै छियै। जे हमर मर्दवा लाबि कऽ देतै से आस लगेने रहै छियै। बुढ़िया के कहै छी तऽ बुढ़िया कहै छै लोले झरका देबो, आँय देह में आगे लगा देबो तोरा, हम ई लाबि कऽ देबो उ लाबि कऽ। से लोल झरकेने आ आगि लगेने नहि बने वाला छै, बुझली? बुढ़िया के दूटा लोग से समझावे बुझावे छियै। की करब, बुढ़िया त जा हमरा से दिन रात लड़ाई करत, ओकरा हम कहिए कोन बात समझाबी? हमर बुढ़िया नहीं समझाय वाला छै, समझली? सुन ना, नहीं समझाता कि नहीं त तोरा घर से नहीं निकले के हो से कह देलियो हन। नहीं त एना हेतो त हम घर से चल जाबो। हम कते ऐश मौज में नैरा में जीलू या आ ससुराल में आबि के हम एना नहि रहि सकै छी। देखो देखो आ कुटनी मौगी आबि के जे छै से बढ़िया से बुकनी छीट देलकै। कुटनी त अहाँ अपने छी। बुकनी छीट देलकै, छीट देलकै बुकनी। जे भगबै छियै बुकनी छीट के सो भगे वाली नहीं छै से कह देलियो हन भागल नहीं तू करिया उ चाहे की करबै घर में रहि के की करबै यार रहबे दुख सुख मारिया घर राजनीति खेलै छियै त कह दियो हम ओइने सलाह मन से चलि जेबै। अगे जानवलवा डाही ई जे दही में सही मिलबै लाइलो सही मिलबै लाइलो से ओते चीनी नहीं पड़त। सुनिया जानवलवा डाही जे कहै अपनो से फोन कर लियै हम बाबूजी के भेजै ले आ तब हम एठिन से चलि जाब अपन बेटा माय बेटा रहू ठीक या बेटा के दोसर बियाह करबै त कर लियो। ई पहिले दोसर बियाह कर के थूक दे छै बेटा के हम बेटा के नहीं रहबी त आराम से चल जो हमर बेटा के करबे करबे थूक बेटा के अच्छा बुझले आई मन सुबह पर छी से ओहा छला जे पूछ देलक आब के पूछत थुकबे कर हमरा बेटा के बेटी रोज छै की छै बुझलियै उ जे छै ने से कहै छै जकरा भात छै त भातार 75 गो खोज लै छै के कमी छै तोहरे एक बेर चुटान के छी कि नै एक बेर चुटकी बजेबे ने त 75 गो लड़की ले लै। ठीक है से सपना देखै छियै ने त सपना देखू ग जाउ अहाँ के बेटा और ने परिया भए गेल और 1 रुपया नै देतन कमा के हमही पुतौ छियै जे अहाँ के ध्यान रखै छी बाप पैसा लाब लाब के दै छी अहाँ के खाइ ले जे कहै छी सुन पर झगड़ा नै कर हम जाइ छियौ बुझली तू जा खाली हमरा हमरा कपार में बैठा देली घर में बुझली न्याय हेतै से कह देलियो हन हम न्याय हेतै बड़का न्याय करा लो आ तखन की कहै छै ई बुढ़ियो साल जब घर दुआर देखली त नै करती बियाह भले हम एकटा नंगरा नुल्ला से बियाह कर लब अपन ठारो चीर तो त सौसे चीर दे काले निकल तो धागे निकल तो के ना शरम नहीं होय छौ ऐसे बड़ा नंगरा लुल्ला से बियाह कर लेते से हमर जिंदगी जानवलवा डाही जइलो हमरा से भटकल ले ले आ कथी भटकल ले जानलकै त कोन बेजा कहली जे हमरा बेटा के किया बियाह करले जइहा से तू बियाह क गेली हमरा घर एगो पुतौ आबै छै त लक्ष्मणिया होय छै लक्ष्मणिया त कथी हम लक्ष्मणुसनी छियै आ कथी के अहाँ के बेटा के रोग ढुकल या नै कमबैया हमर सब आब जब हमरा बेटा के बारे में करबी त कच्चा छी बेटा बड़ा नीक छै बेटा हमर सहिए छियै त की नै हेतै त 6 महीना ले नहिरा जा के देखी देखी हमर बेटा परदेश जाइ हमरा कहि देलकै या हमर दीदी जे नै जाय त नै जाय आब नै जेबै एठिना किल्ला गाड़ि के रहबै एठमा रहबी रहबै त खबी कत से घंटा मन बना लेलियै रे जाय के आब अहाँ के आ ओकरो जेना खेत में नै हर रहै छै दुनू के हम नचाब मुड़ी पर हमरा की नचैबे कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तने खैबे भात के गोला हमरा टेंशन नै छोड़ दै छौ खेती बाड़ी हमर बाप में सब एकदम पहुंचा देतै हमरा कोनो टेंशन नै छै सोचू झकू अपना दुनू my बेटा ल समझलियै हां से बात छै आब त काम काज सबटा एनहर तो खेती बाड़ी सबटा बजर खसै हमरा कोनो 2-4 गो बेटा बेटी जाय तकरा ल झकै छै हमरो कोनो टेंशन नै छै त कते दिन कहै छै खाली पेट न हो गोपाला कते दिन हां त अहाँ सोचू खाली पेट गोपाला नै त अहाँ सोचू हमरा मतलब नै छै हमरा की छै हम अपन बाप कन से एते खैबै आ बस तू भी पलंग तोड़ै त हम जाइ छी आराम से चौकी तोड़ै ला दूरा पर आराम से बैठल रहबै आराम से एगो बुढ़बो कत कहाँ टीम देखी गेल।